अंडा जे खैबै बेटी आ ठंडा बीतैबै गे बड़ नीक लागे अंडा छै बड़ गोल गोल हे न बड़ नीक लागे गे दाइ आँच दही ने माय गे जल्दी जल्दी बना ने बड़ भूख लागल छै देखी हम भोरे से नहि खेने छियो गे खरुआ अंडा जरा हम गे तू आँच के ला बुता देलही गे ए हम कहाँ बुतैलियो अपने जानै छी अंडा जे जे कोई खैतै आ कोई जे डंटा मारतै तऽ ओ असर नहि करतै ताहि दुआरे अंडा खायके चाही। हाँ तऽ बेसी हमरा दिअ खाय लए, ई नहि जे अपने खा लिअ। देखी देखी बुझी आगे खरुआ अंडा हम बनले तऽ सब हमही खा लेबै। देखी। कहलियौ कि भात भऽ गेलौ? है भात हम राखि लियौ अंदर के, आ तू खाली अंडा बना ना। बस झट सना बनतै आ पट सना दुनू माइदिन खा लेबै। आ ए, मौगी माय, सबके एक- छौरी सब बिलाइ न आ न सुनी ना सुघानी देने बोलतो। एकर अल्लाह नहीं करी, अपना घर में अंडा बनै छै न तऽ सैटा चलि एतौ सुघानी लैत रहै छै। टोला पड़ोस में कोई कुछो बनबै छै चोरी चोरी तोरे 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 खा लै छै। बाप रे, आ तोरा बाप के जे छै से बाप रे अंडा जे एते नीक पसंद रहै तोरा से ई बात। सैया ठंडा में अंडा खिलै तू रजाई लेखा काम अयतै। सैया ठंडा में अंडा खिलै तू रजाई लेखा काम अयतै। बाप रे बा, ई कोन गाना गाबै छी हमरा सुनबै छी? गेहुआ दही ने गेहुआ दही तू नहीं जानै छी बाप बकनाइ तेल के छी। ठंडा देलियै तू। देखी की करिए गे, आँचो ने पजरै छौ दही सुखल जरना ने तोरा कहलियो बारिश आनै ले आ तू ई कचका कथी लए उठा कतऽ से के ई शीत में जरना मिलतो जे हमरा कहै छी? हैं, कहलियौ धरल की? छै, धरल छै, हाँ। दाइ, आइ अंडा बना ले आ काल्हि खुना जे छै जे तू फरमाइश कर पेठिया लगले हन नहीं हेतै तऽ बड़का रोहु आनि लेबै तऽ की? आ ओकरा बीचो बीच फाड़ि कऽ आ मसाला कहै कस कऽ छियौ, तोरा जब फाड़ि तक कऽ हम खिया देबै। तोरा लग छियौ हमर, आ जब तक मतलब हम कुमार छियै हाँ। तब तक बढ़िया बढ़िया चीज बना के खिया दे। देखी पता छौ रेनुआ जे छौ ने बेचारी तड़पै छै अंडा बिना मछली बिना मांस बिना, बुझली? ओकर घर में सैटा बेसनो छै सास ससुर ओकर देखी, घर वाला। कहै छै कुमारी छै, समझली? आजादी छै, बियाही छै, बन्धाई छै। गे बेटी जे तोरा खाय के मोन हेतौ से खो पी, खाय में कोई दिक्कत आ नहीं, हम कहै कोनो छियौ हमरा दिक्कत नहीं देबौ। वैष्णो तैष्णो घर में नहि बियाह शादी करिह, बुझली? देखी। तऽ हम तोरा पता छौ हम अंडा बिना नहि खाइ ऐं छियै। गे, कहै छै जनम दै छै माय बाप आ करम भाग तऽ अपन होइ छै। आ बेचारी। वैष्णो घर में हेतौ बियाह कि साकन घर कोनो देखल उ बात के बात छै। पहिले अखन तू की खैबही? काल्हि से खुना पर- हमरा लग लाबिहे मछली रेहू वाला। बाप रे, बड़का रेहू आनि देबौ, हाँ। तू टेंशन नहि ले। कियाकि हमरा बड्ड पसन्द छै। तोरा बाप जानै छी तोहर बाप कहैत रहै छै फोन कऽ कऽ जे देखियौ ने हमरा बेटा छै ने दोसर बेटी छै, एकटा बेटी छै, ओकरा बेटा नहि तऽ पूरा प्यार दुलार और दर्जा दियौ, जे खैतै से खेलै। तोरा बियाह करबो तऽ थोड़े ससुरारिमे चारिए दिन रहत बा सब दिन हम अपने लगन रखबै। हाँ, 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 केहन रहै लए दै छै देखै छी हमर सब सहेली के, आँय उ बेलापुर वाली के बेटी के देखै छी कतऽ रहै लए दै छै? आबै छै एक दिन खातिर आ चुप पहिले देने जे छै चलि से जाइ करार छै। कऽ लेबै, उ तऽ रीति रिवाज छै। करार से नहि बेटी चारिए छै। दिन के लेल ससुरारि अथी नैहरा रहै छै आ सब दिन के आ लेल ने नैहरा। सुनी ने उ जे छौ ऋतुआ हाँ। ओकरा जे कहलकै जे बियाह करि लै छियै आ बा 2-3 साल के बाद गौना करबै। हाँ। आँय एना करि कऽ बस बियाह करि लेलकै आ तुरते गौना करि कऽ लए गेलै। कहलकै हमरा घरमे कोइ नहि छै करै लए। धुर ओकर बात छोड़, हमर बात ला हम समधी के जे छै से एके बेर मारबै आँखि तुरंत पटा लेबै आ तुरंत तोरा हम रखि हाय हाय ई की कहै छी गे? आँखि मार ओ हमरा पर छोड़ि दे, हमरा दे। हाँ एके बेर छै से बोलै छै ने रहै छै देखी, ए हम बाबूजी समधी के कह आँख देबो। मारे आँख मारे करके इशारा हमके बोला, तू चिंता नहीं कर उ सब हम पटा लेबै। कहलियौ दाइ की की? आबै छौ सलाद लऽ कऽ की तऽ ओनाहि अंडा भात केना खैबै? जाइ छौ खीरा लऽ लेबो, टमाटर लऽ लेबो आ और कथी कोबी लऽ लेबो, चुकंदर लऽ लेबो आ नेमो लऽ लेबो आ कोबी, फटाफट कोबी। झट सना। कोबी की करबी? गे बंधा कोबी थोड़े काटि कऽ दऽ देबै तऽ नीक हेतै। अच्छा, बन्धा हम आबै कोबी, छी, जो, जो। झट सन जाइ छौ पट सना लऽ कऽ हाँ, आबै छौ, लऽ ठीक छै? के, लऽ तू के। बढ़िआँ से बना। हाँ, हाँ, हाँ। गे माँ आँचो के पता नहि की भऽ गेल छै। जा चलन मुनिया काकी अंगना अंडा। ओए, कतऽ जाइ छै? हाँ काका। ई थारी लए के एना जे लोग जेतै तऽ लोकके नजरि नहि पड़तै? जा चलल मुनिया काकी अंगना के। किया? किया जेबै? अंडा पकेना छै। हमर घर तऽ एक कता रहै छै ने, ओहि से सुनलियै से बाप रे हमर टाट जे टूटल छै आ ओकर घर हमर टाट तऽ एके छै, से बसना से तऽ हमरा रहले नहि गेलै, तते सेंट एलै ओकरा अंगनामे। आ ओ जे अरे बनबै छै ललमुनिया तऽ जे छै एगो खर तऽ ककरो दैते नहि छै तोरा अंडा केना देतौ हाँ? अंडा केना देतै हाँ? उ लैके आइडिया हमरा छै पकबैत हेतै अखनी झोल हारतै ओहिमे झोर आ जेबै ओहिठिना बैठ रहबै माने झोटा वाली तू झोटा वाली ओ तऽ ठीक छै तोरा दुनूके तऽ हेतऽ लेकिन हमरा तऽ ई पता है जे ललमुनिया ककरो अंडा तंडा की अंडा की कहै छै नहि दै छै ने देखो अरे सुन ओकर जे बोझक पाँच अबै छै ताहिमे ओ शीश गिनै छै जखन ई जमाना नहि छै आ तखन जे के के शीश घीच लेत बुझलक ने तारा शीशके गिनै छै ओ आ तोरा अंडा केना देतऽ है केना दै छै से हमरा था छै हम केहन केहन कऽ तऽ अथी कए दै छियै जे जखनी झोल हालैत हेतै ओहिमे झोर जेबै बैठ रहबै आ बैठबै कहबै, काकी ये एहन मीठ मीठ एहन मीठ मीठ बात हम करबै ओकरासँ जे ओ अपने मने कहतै कहिए दैया कनि खा लिअ एकटा नहि तऽ तिमने कनि ननद जाउ लेबै आ बस एक थारी भात लेबै एगो काज करिह तऽ हमहूँ थारी नेने अबै हमरा देतै एगो तोरा नहि देतौ भरिसँ किया हम बोलो की से हम जेबै तऽ ऊपर से तू जेबह तऽ भए गेलै तब तऽ देबो ने करतै हमरो हमरो पता काटि देतै ओ सएह हँ नीक बात छौ तोरे पता काटि देतौ तऽ बढ़िआँ छौ तऽ हमहूँ पाछाँ से अबियह हम नहि पाछाँ से तू नहि आबिह हम बरू निकलि लए कऽ निकलि जेबै डेरिया पर जब हम चलि एबै तऽ तोरा हम इशारा कए देबऽ जा आब तू जा कहि कऽ तब तू जीह के तोरा विश्वास छौ जो दए तऽ हमरा तोरा विश्वास तऽ की देत देखऽ ने तू हम जाइ छियै ने एक बेर लए कऽ आबै छियै देखिह तू हम तऽ लए कऽ एबा खे दाइ के दाइ दोकान बंद भऽ तऽ जाइ छै जल्दी जल्दी सलाद लऽ कऽ अयबै। काकी कतऽ जाइ छियै गे तू धरफड़ायल रहै छी हरदम ई थारी बर्तन लऽ कऽ कतऽ दौड़ले छी एते राति कऽ जाइ छियै अहीँके अङ्गना जाइ छलियै कहलियै हमरा की अङ्गना? हँ हमरा कहना छलै सपना जाय अंडा पकै छै हमरा घरमे एतनी गो थारी तऽ छोट भऽ गेलै नहि तऽ तऽ बड़का जे छै से अरिया छलै ओ लऽ कऽ अइतै रहए ने कथी भेलै से ई छोट भए गेलै तऽ हम जाइ छियै बड़के लए कऽ आबै कहै छै मुँह सनक मुँह रे मुँह तेन कनमा कदुआके दालि लऽ कऽ कदो चुमनमा बड़ छनि हिनकर जी जे छै चिक्कन अंडा हिनका दै छियै अंडा अनलहुँ हन अपने जे छै से माय बेटी खान तोरा लाज शरम नहि एको रत्ती होइ आइ छौ गे। काकी आँय? अहाँके बेटी हमर साथी हमर प्रिय साथी आ एकटा अंडा अहाँ दए देबै हमरो अंगना जे छै से अपना तऽ भात खा कऽ आबैया हम खिया कऽ पठबै छी सहेली छौ हम मानि लेलियो स्कूल जेतौ साथे कोचिंग जेतौ साथे हटिया पेठिया जेतौ साथे खेबो करबै लेकिन साथे। अंडा खायके खबरदार बड खायके मुँह लगै छै चौकगर छै खबरदार भाग भाग अपना अंगना जो बा आ जेबै तऽ की भए गेलै एको रत्ती लाजे शरम नहि होइत रहै छै कि बापके उपाय नहि छौ से कहै ए, छी कि जे अंडा बापो आनि कऽ कथी? देतौ मुर्गा मसाला आनि देतौ रोहु माछ देतौ हमरा हमरा तऽ ई क्षमता छै जे हम देखै छी बेटीके रंग बिरंग के खिबै छी हमरा अंगनामे रोज के खस्सी मांस होइ छै आ माछ होइ छै आ ई एकटा कनि नहि भेलै हमर बानी छै सब ना सब ना खाय के साँझो भोरो तऽ एकर ती कहि देलहुँ तऽ की भए गेलै एकटा अंडा दए देबै तऽ की भए चुपचाप हम गेलै आबै छी अखन फुलचना के दोकान बंद भए हम अच्छा, नहि सलाद देबै तऽ लऽ कऽ कोनो आबै छी। बात जरूरी नहि छै, नहि जाइ छियै जइहे मने माथर। हँ हमरा अंगना नहि जइहे अगर गेली ए। तऽ खबरदार देखिए जेना अपना बेटी के अथी नहि समझबो हम सहेली नहि समझबो सीधा हमरा चाट अहींटा उठै के छै अंगना छै एहिठिना एहि दऽ कऽ हाँ, कि हाँ, आओर दोसरो के हाँ, अंगना तऽ छै दोसरो अंगना चलि जो लेकिन हम कहै छियौ कान अच्छा। खोलि से हमरा अंगना नहि जइहे जइबही तऽ बड्ड खराब बात भऽ अहाँके जेतौ जो अंगना नहि जेबै तऽ फुलमतिया अंगना जाइ छियै कथी भेलै अइ माय गे माय देखी तऽ हमर माय कतऽ राति बिराति चलि गेलै नहि खैतियै सलाद तऽ नहि हेतियै ओहिना खा लेतियै आर देखी देखी काका बाप रे बाप कतऽ एना रातिमे भेल घुरै छौ अरे कहलकै जे ललमुनिया एहिठाम अंडा बनै छै देखी देखी के कहल कहो हैं के कहल कहो अरे एकर महक तऽ जे छै सात टोलमे जाइ छै तऽ केना के के नहि कहलक देखी ई कोनो मतलब बात? हमरा अंगनामे बनै छै तऽ सबके महक चलि जाइ छै हैं हाँ, हाँ। कुत्ता जकाँ नाक गरैने रहै छै से अरे ई रास्ता छियै हमर एहि दिन हम जाइ छियै ताहि बाद गेलहुँ लिट्टी सिंघाड़ा खेलहुँ चाय पीलहुँ दुनिया पीलहुँ अंडाके महक देखलियै तऽ कहलियै जे हमरा दू पीस तऽ अंडा हमरा मतलब कि लिट्टी समोसा खा कऽ पेट नहि भरल अयला या अंडा पर टक लै लए हमरा अभी तऽ फ्राइए करै छै अभी हम चिखबो नहि करलू यऽ खयबो नहि करलू यऽ तोरे पहिले हम दए दिअ बाप रे बाप ई अंडा तऽ हम तते खाइ छियै तू की 10 गो हमरा देखबै छह तऽ जब खाइ छह ने तऽ तू अपन घरमे जा खइअ गऽ बुझलह अपन बेटी पुतोहके अपन घरवालीके कहब जे हमरा अंडा बना कऽ दियौ जा ने तऽ है आइ बृहस्पति छियै तेँ हमरा घरमे अंडा नहि बनलै तऽ अंडा बनतै ने बृहस्पति रे कुछो रे हमरा ओहिसँ मतलब नहि छै हमरा केना अंडा बनै छै कि मीट बनै छै कि मछली बनै छै देखो, हम- पूरा टोल उठ कऽ चल अपना हे ले आब तूहो चल एली हे भगवान हे बृहस्पति के जे छै ने अच्छा, ई बात खबर तू नीक छी ना थारी लए कऽ कतऽ जाइ छी थारी लए कऽ हम तोरे अंगना एलियो थारी लए कऽ कथी लए कथी लए कथी लए ए बुढ़ो तू एतऽ से चल जा आब हमर सहेली एली आ दिमाग नहि खराब कर डिस्टर्ब भैया, नहि कर। ए, एगो तू काज तऽ- कर आयो, एहिमे रस जल दह आयो, काका। एते हमरा एगो अंडा दे दिअ ए ए आगे लगा देबो बजरे खसा देबो तोरा हम। हे, तू कथी झगड़ा करै छौ? आ एना सुनी न, तू अपने अले मांगे। अंडा मांगे ला छुछुन्नर कहि के। अच्छा, आबै छियौ हम। धिपले दवा सटले रहत, जा ने तोरा अगना में जाइ छियौ हम मांगे ला कुछो। अरे आय, केना ने मांगे छ? कथी हे, मांगे हमरा ला अंगना गेलियौ? साला नहि जाइ छ सामान। अंडा छै एतने टा, अपन दुनू माय बेटी छी, दिमाग खराब कर के रखने छै। हम तू हमर प्रिय साथी छी ने। हाँ। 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 तऽ कहलियै कि जे काल्हि खुना हमरा अंगना में खस्सी मासु जेतै मौस, आ आइ तोरा अंगना में अंडा छै, तऽ आइ हम तोरा अंगना में खा लै छियौ, तू काल्हि हमरा अंगना में खा लिहे। गय में एहन साथी तऽ हम बहुते देखलियै। बज्जर खसा देबै आय सौंसे जे छै से आगि लगा देबै छोड़िया के। बना खाए घड़ी में संगे ने आ हगै घड़ी में संग, से वाला काज करै। तोरा लाज शरम नहि होइ छौ? तू ओतऽ रास्ता में हमरा मिलली रहा तऽ थरिया बर्तन लऽ के एतऽ नहि आबि गेली। काकी, एलियै कि एना समाचार पूछे अगे एलियै। सपना, ई पहिले बता जे ई छौरी जे छै से कोन सहेली लगेने छी, कोन नेंगर शर्ट वाला जे एतऽ तक अइले हनी सुंघानी करे? नहि तऽ दुनिया में के ने सहेली लगै छै? एकर मतलब अपना कथी? अपना दुनू गोरा कहियो अलग होइत छै? देखै छी जतऽ जाइ छै ततऽ संगे ई जाइ छियै। पहिले कह, अगर दाही लगै छौ तोरा घर में, पसाही लगै छौ, की बनै छौ नहि बनै छौ, हम जाइ छियौ कि हमर बेटी जाइ छौ मांगै ले आइ तक? मतलब कि एना सुनी तऽ तऽ तू मांगल नहि जाइ छै तैयो तोरा हम देखी देखबै ने गे। देखी, उ सहेली अलग छै, अपन उठै छै, बैठै छै, घूमै छै, फिरै छियै। स्कूलो संगे जाइ छियै। हाँ, हमरा कना जहिया दालि चाउर बनतै भात तहिया चलि अइहे खाइ लए, आ ई मीट मछली बनै छै तहिया तू थारी सुनी ने उठा लै कहै छी, छियौ दक्षी उठा कऽ चलि सुनी ने आबै छी कहै खाइ छियौ। लए। सुनी ने, काल्हि हमरा अंगना मे मोस पारतै ने। एक तऽ तते ई खटर खटर केलक हन, गेलहुँ हन एखन जा गेलहुँ ता फुलचनमा के दोकान बंद छै, सलादो नहि लेनाइ भेल, केना अंडा भात हम खायम से नहि जानि। ई छौरी के मुंह देखाना भऽ गेल। एगे एगे बुढ़िया, बैठ तू, बैठ बैठ एहिठिना बैठ ने। की हम बैठब? हमरा तऽ माथा खराब कऽ के राखि देलखन बज्जर खसल। खबरदार, तू हमरा अंगना से चलि जो। एगे सही ने बाजै छै, तोरा केना कुछो बनै छौ तऽ हम जाइ छियौ खाइ लए। मतलब कि तू हद करि देली, थारी लए कऽ चलि एली खाइ लए। कहलियै कि एकेटा अंडा दिअ कि हमरा भा कुछ सेंट जे सुनलियो ने तऽ सुंघै से लागै ना कि जे मन से। ई देखी तऽ आँय, ई देखी तऽ बज्जर खसै, ई थारी बाटी लऽ के एहन गाय बड़का हरिया लऽ या, नैयो के लेने है, भौजाइयो के लऽ है, बापो के, सबके लऽ के या। आँय, ई बज्जर खसै, छोड़ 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 थारी लऽ के। गे, तोरे अंगना में अंडा पकै छ, हमरा अंगना में नहि खाइ छै हम लोग। देखी, एगो बात कहै छियौ। खाइ छी पच सहेली छी तऽ सहेली जकाँ रह, खाय पिए के संग नहि करै छियै हम। हमरा संग जाइत रही ओहिना चटपटी खिबैत रहियो, पानी पूरी खिबैत काकी रहियो। हमहूँ चटपटी खिया देबो लेकिन अंडा नहि की पहिले खिएबो, कह, बुझलिही? कहै छौ ने गे जे जेर अपना बनतै उड़ जाइ छौरी, एहन एहन जे छै से छौरी साथे नहि रह। हे, चुप ना। जहिना हमर थारी पटकली तोरा के खेबी तऽ काल्हि पेट झड़ि जेतौ। हे जा, ए, चलि फेर जेतौ, फेर फेर पेट फेर झड़ि जेतौ। आइ दिन से तू हमरा से कटिस भऽ जो। ए, एतऽ से कटिस हमरा हम तो हमरा से हाँ, जो कटिस निकल। हम हाँ, तऽ निकल। अंडा धरि मात्र तोरा साथी मानै गे। छियै। से किया? अच्छा, तू अच्छा, आब हे तू बता, की कार कहै छै अंडा भरि तोरा संगी मांगे रहियो, तब। केहन छै छुलैया लुलैया। खाय खाय एलियै, कहलियै कि अंडा आते आब निकालै छी ना से न तऽ धिपले देबो, सटले रह जेतौ लोले के धरके। झड़ी ने पकड़लो तऽ फेर कथी तोरे कहने से आ कहियो देबो तऽ धोखेबाज इंसान कहि के। कहियो ने मारै छलियो, आइ तोड़ देबो लोल के। तू एहन घटिया साथी जे रखै छ सहेली, तब ने छौरी एहन गारि दऽ कऽ गेलै हन। आइ पेट झड़ी केकरा बात में रहै छै, की रहै छै? हम शौक से आनलहुँ अंडा जे अंडा भात खायब, आ तकर बाद ई अंडा के तरकारी की बनतै? तोरा पता रहे जे अंडे खातिर उ दोस्ती करे छै, मीठे खातिर दोस्ती करे छै, मछली खाए खातिर। और कोई आयल रहो? और कोई आयल रहो से हमरा पहले बता। उ घुंघरू बुढ़वा। हो दैबा, हो दैबा, उ तऽ लगै छै जेना कि जे कतेक जे छै कुत्ता रहै जे छै से छुलकल बोलै छै सौंसे, आइ कुकुर बानर भऽ गेल हमर। कहलियौ ने पहिले अपना अंगना केना घर। कुछो बनै छै एतना टा तऽ पूरा टोला के पता चलि जाइ छै, आ सब अपन बना बना के जे बाप दादा के करेजी खाइत रहै छै तऽ जाइ छै ना ना हुलकी घुंघरू मारल बुढ़वा के। माय हाँ, बेटी। हम जे जाइ छलियै घुंघरू बुढ़वा के ओहि घर लगन दऽ कऽ घास ले से हेते टा के खस्सी छलै, आ ओकरा जे छै से बड़का बड़का कड़ाह में बनेलकै आ बज्जर खसेलकै, आ से तऽ हमसब से एते दबो रसो नहि मांगे लगे। एतना टा दबो करलको, अपनो मांगे ले नहि जाइ छियै तऽ की एतनो टा दै छै लोग? आँय, जब एते बड़का खस्सी कटलकै बाप रे तऽ बाप। आ ई सब केना थारी लोटा लऽ कऽ हुलकी मांगे ले चलै छै? आ ई देखी ने हमर निदर्दी बेदर्दी, एकरा तऽ नीक नहि हेतै। आँय, एकरा नीक घरमे बियाह नहि हेतै। एहिना ई अंडा जेना भीख मांगि कऽ खाइ छै ने लोकके घरमे, तहिना ओ भीख मांगि कऽ अच्छा तऽ ससुरारि देबो केलियै ओकरा? है, ओहि नहि आबै देलियै। छै टट्टीवा के, हम जाइ छियै बढ़िआँ से टीक पकड़ कऽ ठीक करबै। तू जल्दी बना कऽ आ झट सना घर में कऽ बंद कऽ आब के रख। कतऽ जाइ छी तू? कथी लए जेबही? कथी लए झूठ तऽ किया एलै मांगै लए? छोड़ि दियौ ओकरा। आब जेबही ओकरा से आइ झगड़ै मानि लए? लिअ अंडा मांगै लए एलै, आ कहियो जे छै से फेर माछे बनेबै, मीट बनेबै तऽ एनाही तऽ ओ एतै। सब दिन एतऽ ई सबके छिछुआयल वाला आदत छै, चाटे वाला आदत छै, कौड़ा खाय वाला आदत छै, बुझली? अपना दुनू माय बेटा बेटी नहि जाइ छियै ने ककरो के ने तऽ वएह सोचै छै, अपना केना मुँह उठा के चलि आबै छौ। आ जे करे के छौ बुढ़बा के कर के जो। एहन बात करिया कि फेर न कहियो आबै एहिठिना। बढ़िया से जाइ छै आ भंगठी ई कऽ जे के। छौरी छौ, चंद्रमुखी, तकर माय के कहियो जा। ओकरा माइक हम सबके आबै छौ कहि कऽ।